हम टिंकू झा आइ अहाँ सबके आत्मनिर्भर मिथिलामे देखबै छी बम समोसा और लिट्टी। मिथिलामे ई बम खायवला बम छी और बमके दोकानदारसँ सेहो मिलबै छी। आ दोसर हुनकर खासियत छै, सुबह 3 बजे सुबह उठै छथि, ठंड रहै या गर्मी, और 3:30 3:45 बजे तक ई दुकान ओपन करै छथिन। नहा धो कऽ पूजा पाठ कऽ कऽ ओकर बाद ई शत्रुघ्न यादव जी छथि आत्मनिर्भर मिथिलामे बाबा के पूजा की सब बनबै छी। और हिनकर बम में बड़ा दम छै। और समोसा लिट्टी अहाँके देखाबऽ चाहै छी। देखियौ बम, एक बम खा लेबै तऽ अहाँ बार बार हिनका लग दौड़ल लेबै। यौ की नाम, की बनबै छियै? ब्रेड पकौड़ा। नाम कहियौ। लिट्टी लऽ शत्रुघ्न लिअ, यादव। लिट्टी देखा दियौ। अच्छा शत्रुघ्न जी, हाँ जी। कतेक आलू डेली बम में अहाँके खर्चा अछि? सबके प्रचार करै छथिन। कतेक? 30 किलो। 30 किलो आलू? हाँ जी। डेली। और अहाँके कोन चीज बढ़िया बढ़िया बम भेल और की बनबै छी? समोसा लिट्टी। समोसा लिट्टी, कचरी, कचरी, ब्रेड पकौड़ा, ब्रेड पकौड़ा, चाय, चाय, ताहिके बाद ने चाट। चाटो बनबै छी? चाटो। देखियौ हिनका लग बच्चा सब और हिनका सब बात करबै छी। अहूँ एलियै, की नाम भेल? हमर नाम अछि श्रीकांत यादव। अच्छा, तऽ हिनकर केहन बम खायले? ए जोड़ा नहि हिनकर। नहि? नहि। बढ़िया। ए पूछू। अच्छा बम टूटैया कि नहि? गुलगुला के दै छियै। हर हर महादेव। आउ देखियौ की यौ सर, की नाम भेलै? हाँ, की खा रहल छी? अच्छा लिट्टी। डेली अबै छै हिनका लग? ओ आतरी कहाँ छै आब लोकके जे रोज लेकिन आयत। ई केहन बनबै छै? बढ़िआँ बनबै छै। देखियौ और की चाचा, की नाम भेलै? गुलिंदर यादव। अहूँ अबै छियै? हाँ, हम तऽ डेली खाइ छी दूटा लिट्टी। नीक। आ देखियौ ई बौआ सब, की बौआ की नाम छै? सत्यम यादव। सत्यम यादव, की कथी खाइ छियै? लिट्टी। लिट्टी केहन बनबै छै? की बहुते नीक। बहुते नीक। देखियौ और हिनका सब विशेष बात करै छी। अहाँ बाहरो रहै छियै? हाँ जी। बाहर आब नहि रहै छै। तऽ बाहर नीक कि ई नीक? ई नीक। मिथिला? मिथिला। हाँ? हाँ जी। कते डेली के इनकम अंदाज कमा लै हेबै? मतलब टोटल सेलिंग होइ छै 3-4 हजार, 4 हजार। 4 हजार तऽ दिल्ली पंजाब से बढ़िया ने? बढ़िया। हाँ? की कहऽ चाहै छियै जे अहाँ कहियौ सबके, ईमानदारी से कमाय लेब, मेहनत से कमाय लेब, चोरी बेईमानी? मेहनत से कमाओ खाओ, चोरी करला से कोनो फायदा नहीं। हाँ? अपना मेहनत करो खाओ, नून रोटी नहीं लागल रहू। देखियौ शत्रुघ्न जी सँ सिखबाक चाही कि आत्मनिर्भर केना मेहनतसँ रोजी रोटी कमा रहल छै, कोनो गलत काज नहि करै छथि और ई बड़ी खुशी के बात छै। दऽ दी। और किछु कहऽ चाहबै? और इससे ज्यादा की कहऽ चाहब? कहियौ जय मिथिला। जय मिथिला। जय मिथिला। जय मिथिला।